16 तारीख। हाँ, फाइनल भऽ गेलै, देखा सुनी सब चीज भऽ गेलै। अबै जाइ जी है, होतै होतै। ले ले था। माय। हाँ। आ मौसियो के फोन कऽ दही। गई, ओकरा से हमरा नहि चलैया, केना हम फोन करबै? गे बहिरी, मौसी कहने छली हमरा कथी? कथी? कि मताय बोलू हमरा खोजतू ना, तोरा बियाह होतौ आ फोन करबा दे, हम अबू। हो तऽ ठीक है, कऽ दै छी। जो तो घर जो, अखन लगन लागल, अखन बाहर नहि जो, नजर लागि अबै जाए। छी तऽ। कतौ नहि, तो घर में जो, अखन घर जो, बतियाइ छी। हाँ। याई। नहि लगे। केना छी? ठीक छी आई बान छी, या केना छी अहाँ? हमहूँ ठीके छी। ये कहलिया कथी? कथी? बौआ के बियाह फाइनल भऽ गेल 16 तारीख का। हाय। हाँ तऽ आयब। आब हम कहै छी अहाँ जे दौड़ कऽ अबै छै, दौड़ कऽ जाइ छी। एहिठमन रहू हमरे घरे, पोता आइ से लऽ कऽ बियाह दिन तक कूदू फानू करू धरू खा। ये कते दूर घर है, आना जाना तऽ लगले रहै हमर। सेवा तऽ नहि बुझब, कथी कहू, नसीब से हमरा बेटी के कोठा वाला घर आ झुलफी वाला घर भऽ गेलै। बाप छलैया परेशान में, देखियौ कि बात फाइनल भऽ गेल। ये लेकिन बड़ा नीक भेट गेल अहाँ बेटी के। बड़े फटकै छलियै, बुझलियै? समधिनिया। आब पड़ा। ए समधिनिया, ये समधिनिया। के है ये? ये नया बाहर आओ। हाँ, नवका समझी है। ये एते जल्दी आनाइ जनाइ लगल? कोनो काम होते, कनका जाइ छी बुझल या ये अबै छी। कि हम भीतरिये आओ? दूर कैला या। आओ आओ, ठंडा में बैठे छी। घरे अखनी बैठ। सुनू ना। हाँ। कनि हम जाइ छियै। होते होते जा। हाँ, कथी भेल? कहली हमर बेटा के शौख लागल है की। कथी? कनिया जरे फोटो घिचबै। बाप रे बा, केहन बात करै छथिन समधी! अखने बियाह दान भेलैया नहिये ने, अहाँ बेटा के एहन शौख है, बियाह नहि होते आ जते मन होते तते फोटो खिचौती। बियाह में तऽ घिचबे करते या 1.5 लाख के कमरा कैमरा है बन्हेने। कथी? 1.5 लाख के। तऽ 1.5 लाख के कैमरा है तऽ बियाह नहि होते ना? हाँ, दुनू में होते। कहलके एगो आइ कल घिचबै हाँ। आ बियाह दिना। गई माय गे गे, हम कुछो नहि बुझलियै, हमरा गांव के लोग थूक कऽ मारि देत। ओहि के बारे में हमरो जानकारी नहीं। हमरा कहलके एते बात कहि देला तऽ हम एली कहै लए। ओ हम सब नहि बुझै छियै ओ बात सब। देखू, हमहूँ नहि बुझै छियै। हमर बेटा की कहलकै? की? फोटो घिचबै आ वीडियो बनेबै आ बियाह में जे घिचतै ने, एगो फिल्म बनेतै। ए फिल्म? हाँ, फिल्म फिल्म। फिल्म के लाकर रे बौआ, यानी सुन। कौन? अरे बौआ। हाँ। अरे समधी कहै है जे 1.5 लाख के कैमरा है आ बियाह से पहिले हे लड़की के कतौ बजबै है फोटो तोटो खिंचला, ई कथी भेलै? बात नहीं बुझली का क्या? नहीं। देखी, कैला कहै हौ से ओकरा प्री वेडिंग कहै है। प्री वेडिंग मतलब? मतलब तोरा फोटो सब घिचतौ आ वीडियो करतौ। आ जे दिन शादी होतो ने, ओहू दिन तोरा एहिमे वीडियो कर लेतौ, फोटो घिचतौ आ एकरा जोड़ के एगो कैसेट बनतौ। ये जेना बियाह के हाँ, कैसेट हाँ, बनै है तऽ हाँ, ओहिने हीरो हीरोइन हाँ, जकाँ हाँ, लागत। तेहने। बढ़िया बढ़िया, बहुत बढ़िया बात। हाँ, हाँ, जा चुका की। जाओ जाओ जाओ। समझिए। हाँ। तऽ कहिया के डेट है? डेट तऽ काल्हि है के है। बुझि गेलियै, मेहमान के बहुते बड़का शौक है जे फिल्म बनबा के ने। हाँ। तऽ ठीक है, लेकिन बेटी के हम अकेले नहीं जाय दिए, हमहूँ जायब जरे। आ कुमार लड़की है, बियाह नहीं भेल है, लोग कथी कहते, तेला मतारि जरे जे। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, जाय के मन हैत ने हाँ। तऽ चलि जाय। तऽ ठीक है, हमरा टाइम के फोन कऽ देब, हम दुनू मतारि बेटी हो। जेब। चलू, अभी हमहूँ चलै छी। ठीक। नमस्कार। जा, नमस्कार। चाय नहीं पीबै? नहीं, चाय नहीं पियब, पिए के होतै। आयल छलियै। होतै, जा गई तैया केमर गए। ये माँ गे, देखी तऽ लेलहा के केहन है। नीक से कहै छी, ओहि दुआरे केस उस सोटि लू, कपड़ा पूरा सरिया लू, कैमरा वाला अबै अब फोटो आर खिंचा ले बढ़िया जकाँ। भौजी। हाँ। हमरा लाज लगे। अई लाज लगैया? हम पागल छियै? ऐं, लाज लगैया तऽ हम कथी करू? चलू ना हमरा संगे। अई हम जइयै? हाँ। गे माय गे, केहन बात बजै छै? एहि दुनू प्राणी के बीच में हम कथी करऽ जाय? हे चलू ना भौजी, चलू ना। आब अहाँ कहै छी तऽ। हे, कथी में लेट लगेने छी? जोड़ा जल्दी, फोन केने छलै, ओ सब पुइ गेल है। ये पुइ गेल है बाबू, कैमरा वाला अइले नहीं हब अखन बातक लाया। अते टाइम भऽ गेल अभी तक लेले। फोन करही ना, फोन है ना कैमरा वाला। ओ। ये यहाँ कैमरा वाला छी कि कैमरा वाला के झड़ छियै? हैं, फ्री में पैसा अभी अते लेट के अइली। है तऽ फोटो घीचे के ढुआ लै छी, हम थप्पड़ खाय के नहीं है पर मारै छी। कते आ बतकहा करने छ, जल्दी जल्दी जोड़ा, ओ तऽ पुइ गेल उ सब। चल। जल्दी आबऽ फोन चाही। करने। चल। चल भौजी। चलू ना। चल तू ना। जाइ छ? आँय? तू जाइ छ? कहलकै ये चोरा लागी, चल जा। अच्छा ठीक है, जा जल्दी है अभी। होते बाबू। फेनो घर में काम एक काम काज पड़ल है। कहाँ आलू माय गए गई एबे करते कहने है बाप रे बाप टाइम सब टाइम भऽ गेलै देखी तऽ गई 12:30 बाजि गेलै कखनी औतै ओकरा जकाँ हम बैसारो छी कोनो बात नहि बेटी हे है ड्रेस ने कुमारे ने लड़का संग तोहर वीडियो नमस्ते भैया गए कोनो करम के नहीं आई शुभ काम में आई ना ना केला धर फराई छी कोन आदमी छियै नमस्ते कनिया नमस्ते गोर लागै छी माई खुश रहो खुश रहो अरे जल्दी जल्दी फोटो खींच लू हे मारकुन के काम हमरा बड़ी काल से बैठल छी बड़ काज है देखै छियै अच्छा ठीक है कते नीक अहाँ दुनू कनिया आदमी आराम करू लड़का लड़की के लगा के हम फोटो खींच के अबै छी। कतऽ लऽ जाइ छियै अहाँ मोटरसाइकिल छी कि रिक्शा छियै आँय लड़का लड़की के अखनी बियाह नहि भेलै जतऽ लऽ जेबै ततऽ हमहूँ सब जरे जरे जेबै अरे अहाँके कहने छलियै ने प्री वेडिंग में लड़का लड़की मात्रे आबऽ के चाही फैमिली के लड़के लाइली बीच में नहीं तो मतलब हमार कात में रहबै यहाँ सब हाँ लेब कात नहि पिक्चर। रहबै देखबै नजर से अच्छा ठीक है ठीक है चलो आओ आओ चल कते नीक कनिया हाँ ल आओ ए तऽ अहाँ सब कतऽ अबै छी बीच में जा तऽ देखबै ने फोटो ही के खींचो मतलब देखला मेहमान हम के है कैमरा मैन है तऽ कैमरामैन भऽ कऽ हम ओना कैला करै छी सुन अहाँ सब पिता हो नहीं लड़का लड़की के फोटो खींच के है तो हो सब फोटो चले तऽ खींचू कात भऽ जाओ खींचू ने हम सब एहिठाम छी कात भऽ जाबे कर ये मैचिंग मैचिंग कपड़ा पहिर लेती तो कते हीरो हीरोइन जका लगती है ई बड़ बजिया लेकिन जे हमर बेटी तऽ बड़ सुनू अहाँ दुनू आदमी हाँ अहाँ पछाड़ी आउ पछाड़ी आउ ना हाँ पछाड़ी आउ आ लड़की के एना के हाथ पकड़ के आ एना करू केना कर हैं? कोन ढंग के यहाँ कैमरामैन छी अखनी बियाह भेलै है ने हाथ पकड़बै है लड़का लड़की के ये अहाँ सब फिल्म में नहीं देखने छियै हीरो हीरोइन सब कते नीक नीक पोज मारने रहे ओकरा दिन कथी भऽ गेलै दुनू कोई तऽ घर वाला घर वाली हाँ बस हाँ तऽ बड़ हल्के बियाह सा हल्के सा अखनी बियाह नहीं हाँ, भेल ठीक हाँ। अहाँ सब डिस्टर्ब नहीं करो प्लीज प्लीज हम नहीं करै छी और एना के हाथ पकड़ के एना करू ये यहाँ तऽ अनहर छियै चश्मा दियौ ने अहाँ कैमरामैन छी ओकरा देबै तब ने ओ हीरो जकाँ लगतै कहियो ने सही बात है ई बात कहै छी तऽ एगो अपना जमान हमर सुखायल छै। फ्रेम नहीं मिली कि नहीं ओहि साइड भऽ जाओ तो ओहि साइड यौ यौ जल्दी अहाँ सब डिस्टर्ब अहाँ एनी रहू ने हे भगवान अहाँ कैमरा केहन आदमी ल है ई? ल ल अरे काम कर लो लो हाँ करो आब देखियौ ए, कोन अलबटा आदमी छै अहाँ हटो वो नहीं कर अभी देखियो देखू निमन से ई ना ए के ए के ना के है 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 लड़की वाला निकलता यानी तो कैमरा मैन छै तऽ हमरा बेटी के हाथ केला पकड़ने तो देखाबै छी पोज ओहने पोज देखेतै है कैमरा वाला कथू थोड़बा के बियाह नहीं होलै कुट्टी कुट्टी काटि देबै हम। नहीं पिता ना माई वह डायरेक्शन करही फोटो के ओहने हमरा चाही ओकरा देह में नहीं भी अहाँ अपना मम्मी के समझा दी फोटो खिंचाई हम चल जाओ कहू तऽ तो अहाँके फोटो खिंचाना होइया लड़का के हटा देलियै केहन छी अहाँ आइ लड़का छी कि लड़का के झड़ छी ये सिखबै है जाओ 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 जा बौआ जा अपना मन से जेना करे तेना पकड़ा दियौ ना नीक नीक भाई एहन एहन आदमी गलत फायदा उठाइ छै नहीं पिताओ ना माई ल ल करो करो निमन से करो पोज बताओ ना नहीं देखलिए ना वाला एना वाला करू एना वाला एना वाला हाँ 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 ठीक है ल हाँ, ल ल देखियौ ल आब हाँ स्माइल स्माइल हँसू ये हाँ दाँत बंद कर ल ल ए ए, एक बजे एक बजे सुपर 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 ल नेक्स्ट पोज भऽ गेलै एक ल जन पिता आबि नहीं देखू हम देखबै छी पोज हमरा मे देखाउ ना अरे एक मिनट पकड़ू दी लाउ देखियो ये ना लड़की के और ये से एना पकड़ के ई कथी कथी ई कथी एना एना वाला, एना लड़की वाला छोड़ता ई कथी करै छी तो कैमरा चलबै छै कि दोसर लड़की के एना के के एना के सुताबै छै यै आँय यै अहाँ सनकल छियै आँय ओ सिखेतै नहि तऽ केना कऽ के फोटो खिंचैतै हाँ ये तो सिखौते धरखो नहीं ओकरा सिखौते कि हमरा बेटी के कला सुनो सुनैया सुनो आई ओही बेटी के बियाह के फोटो खिंचने एली हम हाँ। हम हमर काम एतबे है तक सब दिन एतबे करबे कर छी हम ओतबे करै छी ना अखनी बियाह दान तऽ नहि भेल है बियाह भेल रहते तब बुझते अहाँ घर के इज्जत अखनी हमरा घर के इज्जत ल, ए, भाई, कैमरा हम वाला के ओते दतियौ नहीं, नहि नहीं, 1.5 लाख रुकू रुपया ना, लगा रुकू के हम छी कैमरा वाला भाई, के दैले। जाइ छी हम तऽ ठीक है इशारा से कहियो नहीं एना कऽ पकड़ि लियौ आ एना कऽ कऽ लू ई जरूरी है करऽ के बड बजै छी हम। माई कैमरा मैन एनाहिते बतबित रहे ल ल पोज करू निमन से हटू ना सब जे न कहला ते न करू टांग पकड़ू हाँ, हाँ। हाँ उठाओ हाँ एक दूसर के आँख में ताकू ए ए आ, सुपर गजब गजब देखियो ई जे पूरा स्क्रीन में होती ना पूरा ऐसे एना रहते भेल ओइसे जूम आते फ्राक देबल बियाह के सीन सब होते हाँ बात नहीं बुझू चलो दोसर लोकेशन में चलो दोसर लोकेशन में चलो बढ़िया फोटो खींच दिए आओ आओ कैला खिसियाइ छै चल न याओ आउ कनिया खिसिया के बात नहीं हो कैमरामैन के नजर आ ओकर चाल चलन देख कऽ हमरा नहीं नीमन लगैया ओहने होई है काम में चलिया यन आउ चल अहाँ सब ना साइड अहूँ सब हां हम सब साइड अहाँ भऽ जाइ कहियौ ने मेहमान कऽ लेतै मेहमान के बुद्धि है की अहाँ के एना कऽ के हाँ आ एना के किस लिया के कथी के लिए देखा रहल छी एना किस लिया के है ई जरूरी है तऽ कहि दे ने हाथ में चुमा लिअ अहाँ अपन कैरेक्टर कनिका निमन करू अरे ने हमर कैरेक्टर साफ है। एहन नहि कह दू जे बियाह नहि जायब तऽ हम दूटा गुंडा के राखब अहाँके गोली मरबा वाला से बुझि राखू ये माय अहाँ साइड भऽ जइयो ने कर दियौ ओकरा हे तो सब तऽ बौका बौकी सब छा जेहने मेहमान बौका है तेहने तो छा जेना कहै है तेना कनि होशियार आदमी रहल होनरगर रहल देखा देतै तब ने बुझतै ओहो लेल हे है एक नंबर के ताहि दुआरे कहि ने गांव घर के मूर्ख आदमी सबके ना ई प्री वेडिंग शूटिंग नहि रखै के चाही अरे बौआ अरे बड़ पढ़ल छै तो हम नहि जानै छियै बहिर तू ओतऽ साइड में गे तो नहि बुझबिही तो नादान छै कली छै तो तो एना घूम हाँ केना कह अपना सब साइड में ना, आउ ना, ना करू, करू। कर दियौ ना अहाँ साइड भऽ जाउ फ्रेम में हो चलि आयब हाथ पर अरे बीच में अहाँ हटू ना अहाँके फेस आबि रहल है आउ ना मुँह हीरो हीरोइन सबके मतलब अहूँ के स्टाइल से दी हल्का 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 कनि आर घुसक ना हाँ हाँ ल ल हाँ शर्मा के हाँ चुमा लियौ ना हाँ हलो निक से स्माइल के साथ हाँ पोज में ल हाँ हाँ सुबह सुबह हल्का हल्का ठोर सटावने में हाँ ल ए आ गे माँ गे केहन बिरिया के जनमल है सरधुआ चुम्मा लिअ कहैत एना केने बा उहे दुआरे तऽ सिखबै है है तऽ वो कथी सिखतै अहूँ लेकिन बात नहि बुझै छियै अखन बियाह दान नहि भेलै अच्छा मौका के फायदा उठबै पट दबरे राख पकड़ि लेलकै कहू तऽ हमरा सबके पकड़ तऽ बुटिया तऽ देती ओकरा बियाह नहि भेल है जर जवान है ताहि दुआरे ओकरा कोनो बुद्धि नहि है ओकरा सबके बियाह तऽ लेलहा कैला हमरे बेटी के कपार ने रह ल भऽ गेलै आब पोज चेंज एहने मे अहाँ आबि बैठू आबि बैठू हाँ हाँ ई हाथ दियौ हाँ बस सुपर गजब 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 ई ल भेलै ने कह दे देखियौ कते नीमन भेल कनिका ल, ल। दाँत देखाउ हल्का प्लीज अहाँ साइड भऽ जाउ आंटी जी अहाँ माय साइड अपना सब साइड भऽ जाउ ने ओकरा दुनू के रह दियौ ने 1 2 3 सुपर भऽ गेल देखियौ आब कोनो पोज है यार आँय, आब एकटा पोज रहि गेलै लास्ट तब पुरि जेतै प्री वेडिंग भऽ गेलै आब जे बाकी रहतै दोसर मे एकटा पोज लास्ट पकड़ू अहाँ। हम कैला पकड़ू हाँ। एने आ, एने आ। मैडम जी एने आ। हाँ साइड रहू ना डिस्टर्ब करै छी तब से हाँ निमन से देखू की करऽ के छै ऐसे हाँ, राउंड मारू राउंड मारू एते पड़लै तब ऐसे एना हट हाँ हाँ एना के मारल के याद कथी कर हे भगवान हमर छाती केना तोड़ै छियै छाती के अहाँ केहन केहन पोज दै छी हमरा सबके जमाना मे कते चिकन एना के दुनू ठाढ़ भऽ जाइ छलै फोटो खिचा लै छलैया यै आँय तऽ यहाँ कबाब में हड्डी केना आबै छै बना यहाँ मूर्ख छी कुछो नहि बुझै छै ई मरकी वाला खराब आदमी आँय, ये, लाउ तऽ मोबाइल मोबाइल लाउ तऽ बाबू के फोन करै छी तऽ हाँ? फोन करू ने ई ई नालायक केहन है बिरिया के जनमल बिरिया जकाँ जना ए, कहि दै छी, हमरा- दिमाग तऽ हे हाय हे दिमाग अहाँके नहि हेबा हाँ नहीं है दिमाग हम नहीं एहन घर में कथा कुटमैती करै छी हमरा नहीं है बियाह दान करऽ के खिचाबै तब ने बोलेलियै अहाँके नहीं गाय अहाँ समझाउ हे भगवान के बहिरी नहीं हो बियाह करऽ के केना जे बुझ ले एहन एहन कैमरा में जकरा घर में जेतै तकरा घर में बियाह नहीं कर ये लाउ तऽ मोबाइल मोबाइल लाउ ना बुढ़वा के नालायक कहीं के एकरा तऽ दिमाग रहे लड़का छै कि लड़का के झड़ छी कनिया के छुबै या लाज रे भैया ये यहाँ अपने को तऽ खिसिया जाइ छै पहिने ओकरा देखबऽ दियौ ना केना करबही तब ना अच्छा ठीक है देखा मतलब देखियौ एते- गौर से। एते शादी के वीडियो हम छी खींचने लेकिन एहन आदमी पहिल बार फल पेरल हमहूँ बूढ़ भऽ गेली बहुते कैमरामैन के देखली एहन कैमरामैन नहीं अहाँ की करब मैडम जी हैं कह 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 केना कर कर देबही ना हाँ कर देबो कह जा तू साइड हट हेतै ले ओकरा लड़का लड़की के कोनो आब सब प्रॉब्लम नहीं सब में चश्मा लगेने जरूरी फ्रेम चेंज अथी करू पोज देखियौ तब बताबे अहाँ साइड हो न के अहाँ ओकर चश्मा कैला लऽ ले अरे हमर चश्मा देखने छलै सब सब फोटो में तस्वीर रहते पहनने ठीक है ठीक है बाते नहीं बुझी छी लो जे मन होइए से कर लो ऐसे आइया आते ताहिके बाद आइए कोरा में निमन उठा बात के है राउंड निमन बात है तोरा। बेसिया का रे मोरकी वाला रे वो कौन लड़का छे ये या, लड़का कहि दै छे छी। तो निकल निकाले ऐसा मोरकी वाला माय, मौका गई। फायदा उठबै अबै छै एगो कैमरा लऽ दिमाग कऽ खबर कि ना मेहमान के कोई ओना मारतै आय मेहमान है कुत्ता है हे ओहन बात नहीं बाजू कैला ने बाजू? ये फोन करता बाबू के। फोन करा। लगाओ ना, हम कहै छी कराउ हमरा नहीं है करऽ के ओहन घर में कुटमैती ये नहीं है करऽ के जकरा अपना इज्जत नहीं है तो हमरा बेटी के दोसर के बजा के बियाह करबै में बेटी के त अपना घर ल जेबी के अब ससुरा नहीं रह देबै नहीं रह देबै हम है कैमरा वाला है भलवंशी काम से कैमरा बंद कर ये नहीं तो मटकी वाला चरसा ना बिगाड़ लेबो चरसा हमरा ओते जरूरी नहीं है हमरा पैसा मिलल है ई हाँ कराबे के हमर तो काम जो है। ना जो ना एहन छै जे हाँ हेलो बाबू एते आओ त जल्दी हाँ, ये यहाँ के समधिनिया मारा एला झगड़ा करी हवा तो झगड़ा नहीं करतै कैमरा वाला के फोटो नहीं पोज नहीं दिया दै है हाँ आओ जल्दी अहाँ अपने नहीं है जरूरी या बात है तोरा कहै छौ कैमरा वाला डेढ़ डेढ़ लाख रुपया लै छी आइ ओते ओते रुपया लऽ कऽ लड़की के साथे तो कथी करऽ जाइ छै एना कऽ ए, ए। एना कऽ सटाबा एना कऽ सटाबा देखी लाज नहीं होइ हा निर्लजवा कह के तोरा बहु बेटी नहीं है हम वो चल जाइ छौ अपना घर वाला के पठौ तोरा बहु ल एना कऽ पकड़तौ बहु के एना कऽ फोटो रानिया समझा खिचाइए माय के कैला समझौता नहीं करबे हम कथा कुटमैती हम गमाई चुप ना तू हमरा ओकरा घर में कुटमैती करऽ के नहीं है गे भाई हाँ देखी त उ लड़का केहन हो के तोहर मेहमान हाँ आ उ कैमरा वाला के देखी त कते निक निक पोज अबै है के फोटो खींचबे वाला आ रोमांटिको कते है ओकर तो चर्चे हटा आ ई उलबो कहा है तै दुआरे तोहरा एहि घर में बियाह नहीं हुआ देबो तो वएह ना। केना चुसल आम जकाँ लगै है कैमरा वाला के देखी ना कते निक हाँ तो त कैमरे वाला पर ध्यान दही गे बेटी गई सब सुंदर रहे दुनिया में आ ई कैमरा वाला ई मसरुआ के देखी त एक नंबर के लहेंगरा है कथी भेलै ओकरा और के साथ के ने समझ में आवे कैले आते धरफड़ में फोन क के बजेलकै तो नहीं बुझबी आय मेहमान नहीं आता मेहमान दिमाग कहै नहीं छी। है आय मेहमान ल कहबा लायक छी दिमागे नहीं है मोर ये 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 ए! ये ये कथी भेलै कैले एना झगड़ा करै छियै ए हमरा नहीं कुछ कहू अपना बेटा के समारू हन बौक बता बेटा रहा तब कले हमरा बेटी से बियाह ए किया यहाँ नहीं केली। कनिया के मतार छी ना ताहि दुआरे अहाँके छोड़ि देने छी बुझलियै अहूँ जब बुढ़वा के पुतहु नहीं रहते तो हम अहाँके छोड़ती नहीं एहने पुतहु है अहाँके कते नीक तऽ आयल छलियै फोटो घिचबै लए तऽ की भेलै आब कथी फोटो खिचबा ले आय अहाँके बेटा बौक है कनिया के पकड़ो नहीं जाने है और कैमरा वाला मसरुआ यन्ना देखी, काका देखी, पकड़ै है देखी। हे यन्ना काका ऊपरी उठबै है यन्ना काका करबै ई कोनो बीत भेलै आ ये तऽ यहाँ कोन शुद्ध छी आय कोन सतवर्ती छी अहाँ वो बुढ़वा के तऽ पजियलियै अभी ई तक कोन आदमी है कैला कैला ओना करे हम देखेलियै ये ए, सुनू अहाँ देखलियै ना हाँ। देखबऽ के चक्कर में काका के पकड़लियै पजिएलियै हाँ। तऽ हमहूँ देखबै छलियै हमर कोनो खराब नियत नहि छलियै तऽ वएह तऽ भेलै ने हमहूँ जेना पजिएलै तेना अहाँ कहके मतलब उहे भेलै जे हमहूँ ओहि साथी पजिएलियै ये हम अहाँके घरमे कुटमैती नहि करबे अपन बिरियासन के बेटा जे है सोटल लऽ कऽ जा चल बेटी चल दोसर बियाह करै बुझू ना सुनू ना कैला सुनू कैला सुनू अहाँ निर्लज्जा लाज नहीं एको रती आँय कोन कोन बहाना लगा कर एकटा टिटही सन के है सरदुआ ओकरा संगे जोड़ी हमरा बेटी के कथी फेकल है धुमसुर सन के हम लड़का खोजब हम हे सुन ना एते जल्दबाजी में रिश्ता खत्म नहीं करो अहिला अहाँ रहू ओकरा घर में जे कैमरा वाला 17 पाँच पजिया तऽ नीमन लागत ए, चल तेरा बुझाय अपना चल अपना खबरदार बस से हमरा घर में फेर से रिश्ता लऽ कऽ नहीं आयब जाओ जाओ निकलो एजा से हमरा नहीं मन घर में रिश्ता करे के आइ रे सार तू या दूल्हा बनै ला आली कि फोटो सेशन कर फोटो घिचबै छी फिल्म बनबै छी फिल्म नहि बनैए तऽ। डेढ़ डेढ़ लाख रुपया लगा के तू ये कर छी नटंकी आय सार केना केना के रिश्ता फाइनल भेल छै से तोरा की पता आब हम तोरा में नहीं सके वाला छियौ तोरा जतऽ लड़की भेटतौ ओतहि जाके खोज के तू बियाह कर ले हमरा ओहिसँ कोनो मतलब नहीं हो हैं बुझि गेलियै अहाँ सब फैमिली ड्रामा बाद में करब हमें पेमेंट दिए गदैया कथी के पेमेंट आय कोन काम कैलियै से अहाँके पेमेंट हे पूरा दिन हमें बर्बाद भेलै फोटो खींच लिया तऽ अहाँ अपन वाला फोटो अपने राखि लेब चलिए हे से नहीं भाई हे बुझलिए ना अहाँ के कुटुम्ब जे रिश्ता तोड़लक वो अहाँ के प्रॉब्लम है ना हमरा तो पैसा चाहिए ना दही पैसा दही दहा ना कतऽ से दिए हम तऽ ये तऽ फिल्म बनबे नहीं कैलियै कहाँ पैसा ले चलू ना ए, बाबू एक जे लाख आदमी से के कर लेब छी हम कोन चक्कर में फंस गेलिए बल्कि सिंपल सिंपल पोज रही दिया देने ई पोज के चक्कर में सार ब्याह टूट गेले हम फंस गेली कत कत जैसे गांव घर के आदमी भेटी ना तो इहे बात होई आब ई बिजनेस बेकार है करबे नहीं करबे ई काम छोड़ के जाइ छी बैंड पार्टी खोला सार के झूठे के 2-2.5 लाख रुपया लगाओ आ कामो नहीं बनल।